रोज हमरा लेट भ जाय है के पढ़ के जाय छी त हमर सहेली सबके त सबके साइकिल छै त साइकिल से आबै छै पढ़े, साइकिल से पढ़ के जाय छै त उ सब जल्दी चल जाय छै, लेकिन हमरा पैदल पैर से चलऽ में दुखाइत रहे पैर। हे भगवान, हमरा कहिया साइकिल होते से नहीं जाए ताकि हमहूँ साइकिल से पढ़े जैती आ पढ़ के साइकिल से अबती तो हमहूँ जल्दी चल जैती आ जल्दी चल अबती। कते मजा आबे साइकिल से जाए वाली बात कुछ और छै। बहुत दिया गए। हे भगवान, देखा देखा नहीं कि यहाँ के चोट लग गेल की? सॉरी, चोट लग गेल, हां तो मन चोट लग गेल, सॉरी। देखू आना तानर छिया, देख के ने गाड़ी चलावल होय। हां अरे हम सीटी बजलिए लेकिन पता नहीं सीटी बजबे नहीं केले, हमरा लगे सीटी खराब भ गेले। I am sorry. हमरा सीटी के खराब हो जाए यहां के, अगर हमर टांग टूट जेते तब हां तब की करती यहां? अपन गाड़ी के पहले चेक कराओ तकर बाद रोड पर में चलब। देखे उखे ने चश्मा लगल छै बड़का बाबू बन जाय छिया। सुनू ना, कुछ ज्यादा ले गेल की? आ लिया पकड़, ज्यादा चोट लग गेल। सुनू ना, हे ए भगवान, ये हटो सफाई नहीं धोला। चलू ना बगल में चौक छै कन, ओते डॉक्टर से कन देखा दै छी, चलू ना। कोनो जरूरी नहीं छै। अरे सुनू ना, कहली इहे गांव के छियै अहाँ? नहीं, विदेश के छियै। मूर्ख कहीं के नहीं त विदेश के छियै? अरे यहाँ गांव टिन्ही टोल पर घर छै हमर। अच्छा अच्छा, टिन्ही टोल के छियै, अहे के बगल के हमहूँ छी। ई जे चौक अगला है ना, उ चौक पर हम बाबू दुकान खोलने छी। हम की करू? हमर पीछे से जाओ अहाँ। कहली पीछे पीछे आवे। हां एक तो ऊपर से चोट लगा देला। सुनू ना, दर्द जतावे आवे। ये पीला फराक वाली की जाए? हां कहली चलू ना हमरा साथे। कत जाऊ हम? घर छोड़ दै छी और कत? कोनो जरूरी नहीं छै। हां अखन लिफ्ट दो आ फिर बाद में हाय बाय करते करते फिर कत से कत चल जाओ, कोनो जरूरी नहीं छै। एहन छोरा के बढ़िया जगह बुझै छियै, बुझली ना? अरे एहन कोनो बात नहीं, चुप रहू, जाओ। चल ना हम छोड़ दै छी बाइक से। अपन रास्ता जाओ, हम अपन रास्ता। अरे अहाँ के चोट लागल है, रुकू ना। ये भगवान के खातिर हमर पीछा करना है छोड़ू सरकार, अहाँ अपन रास्ते जाओ, हमरा अपन रास्ते जाय दिए ना। अरे अहाँ के चोट लागल है, चलू ना घर तक छोड़ दै छी हम। कोनो जरूरी नहीं छै, हम चल जेबै, बुझली ना? त कमजोर नहीं छी के पैर में चोट लगल रहे के बहाने अहाँ के अपन घर तक ल जाओ। हां ये भाग जाओ। ये रुकू ना, ये जे बात छै, लड़की बड़ा सुंदर छै। दैया के दैया, ई धोछी के बेटी के कहलियै कि पढ़ाई लिखाई बंद कर, घर में सबटा काम धंधा कर, फिर भी ई धोछी के बेटी घर में काम छोड़ देलक। अब पढ़नाई लिखनाई जरूरी है। खाली आई आब घर में टांग हाथ तोड़ के हम बैठा देब। आय हमरा गोड़ में दर्द चालू हो जाय है, घुटना से हमरा कोनो काम काज नहीं होइया। आ तनी जान के ई साउथिन के बेटी हमरा पेट वाले जान के आय एगो बुढ़वा है से कहा कत्ता है, ओकरो खा नहीं, ओकरो खा नहीं। या ये ते काय काय केने छी अहाँ? आबि गेलो? की भेलै की भेलै? बहुते कुछ भ गेलै। अरे अहाँ एको राति बेटी के नहीं समझावे बुझाबै छियै। अरे हमरा घुटना में दर्द होइया, अरे कम से कम ओकरा कहियो कि घर के काम धंधा करतै, से नहीं। अरे बेटी के पढ़ा लिखा के कलेक्टर इंजीनियर बनेतै ना। अरे हमरे सन के बहू है जे दुख बर्दाश्त करै है, अगर दोसर मौगी जे रहतै ना त कहिया ना चानी पर घानी लड़के भाग। ये ना किया केने रहै छी अहाँ? ये ते किया काय काय केने रहै छी अहाँ हमेशा? अरे बेटी डाटी है, बेटी डाटी के दू अक्षर के ज्ञान दो दे दिया दे छियै त और बढ़िया बात है ने। ये पढ़ल लिखल रहतै, सासुर जेतै, सासुर में कोनो तरह के दिक्कत नहीं हेतै। आ तब एते काई काई केने रहै छी? उ पढ़ाई लिखाई बंद क के यहाँ के घर के काम काज क देत? नहीं नहीं, हम करबै। हम बुढ़ारी में बर्तन मजबै, घर अंगना बहरबै, सबटा हम करबै। आ बेटी के कहथिन कि कंडाइली करतै, कंडाइली करतै, हमरा घर में नहीं काम करतै। अखन कुमार बार है कन त अहाँ के काम काज क दे। अगर शादी विवाह भ जेतै तब के कर लायत काम काज, तब तो यहाँ के अकेले करे पड़त। त शादियो बियाह करे ला अहाँ सोचे लगलिए ना? सोचबै नहीं। अखन जे हम गेल छलहुँ से अहाँ के पता यऽ कतऽ गेल छलियै? लड़का देखे ला गेल छलियै दाइ ला। की कहै छी, लड़का सब तऽ पसंद आबैया, लेकिन लड़का वाला सब ततेक ततेक ने दान दहेज डिमांड करै है कन, ओते में तऽ सकबे नहीं करबै। अरे जहाँ जाइ छी तहाँ 5 लाख 10 लाख रुपैआ मांग करै छै। कोई खड़ा होय नहीं दैया, कोई एते देबै तकर बादे बेटी के विवाह हैत, नहीं तऽ नहीं हैत। अब की कह सकै छी? कहावत नहीं है, घर पर खर नहीं है। अब बेटी खातिर बने आय अरे बेटा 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 केने छी आये हमर बेटी भ गेलै यहाँ के बेटा भ गेल ई कत से यहाँ दुनिया करे लगनु जखन जखन अरे ओ सब के बेटी है अहूं के बेटी बेटी है आ तब यहाँ दुनिया बड़ा काम करे छी अरे तू केना नहीं कर से हम अपना बेटी के विवाह शादी करबे करबे चाहे जमीन जथा किया ने बेच के हम अपना बेटी के बियाह करू लेकिन करबै हम कते दिन अपना बेटी के घर पर बैसा के रखबै हां बात करैया हमरा ना रहो पैसा ई बुढ़वा जमीन जथा बेच के बेटी के बियाह करते ना लेकिन बुढ़ौरा एक बात तो सुन ले हम कखन तो नहीं होय देबो जमीन जथा त हम बेचे नहीं देबो तोरा तू कितने जोर लगा लेना तू जोर लगा ले ओ गिने त तोरा त एक दिन हेतौ त काटे देबो हम काटे देबो बाबू गोर लागे छियै आ निके रहा दाई निके रहा कते हमर तू आशीर्वाद लेबे बेटी आय कते लेबे आशीर्वाद बाबू जते आशीर्वाद तोहर रहते ना हमरा ऊपर ओते बढ़िया जी का पढ़ाई लिखाई करबे हम हां हां पढ़ाई लिखाई त करबे करबा अब तोरा की कहिया दाई हम त लाज लागैया कहलिया कि पढ़ के आबि गेल हां हां अब बढ़िया जा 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 लक्ष्मी आर से मुंह नहीं लगैया तू कत आए से तू बुढ़वा चल गेले त कुलक्षणिया हमरा कह के गेले ना चल कथी माया दाय करे छी कथी my अरे का कितना दिन समझलियो कितना दिन समझलियो my हाथ दुखाई तू घर के सबटा काम धंधा पर ध्यान दे तू कथी कथी करी पढ़ लिख के हाथ दुखाई है हो दिखाई हो त तोरा तोड़ दे कदे कई बात छोड़ न कर तोरा हम कहै छ ना कि तू पढ़नाई लिखनाई बंद करबी और तू जत्ते घर में काम धंधा होई हा सबटा तू करबी तोरा बात एक मरते समझा दे छ त तू समझे नहीं छी अपना मन के मौजी आय अरे तोरा बुझबा के चाही कि हमर मां के घुटना में जोड़ में दर्द होई हा आय हम कोना कोना के घर में काम धंधा करे छी से त हम ही जानै छी जकरा जुआन बेटी रहतै से अपने बुढ़िया मौगी काम करते घर में हम तो अपने मरै छी कुहाथे कुहाथे मरै छी दे लेके दिन रात तोरा पढ़नाई लिखनाई पर ध्यान अरे बेटी डाटी किया रहै है कि घर में समट के काम धंधा कैलक खाना पीना बनैलक हैं आ तब ई पढ़नाई लिखनाई पर एनी टाइम चुपचाप से कान खोल के सुन ले जत्ते घर में काम धंधा हो सबटा क के रख हम आबै छी घुटना के दर्द के दवाई ल के जा रहल छी कुलक्षणी कहीं के हे भगवान केहन हमर my भ गेलै से नहीं जाए हमर अपन my त चल गेलै हमरा छोड़ के चल गेलै हमरा पता नहीं किया दुनिया में छोड़ के चल गेल आ कते दुख दर्द दै हा किनको my वाला बर्ताव करबे नहीं करे हम सोचे छी my के प्रेम मिलत लेकिन ना हर दिन सौतेलीपन के अथी देखाइए दे पहले खाना पीना बना दै छी खाना पीना बना दै छी पहले वो नहीं चले छोड़ दे वो नहीं करा है मैच के लावा पड़ते ए ओए हेलो हां हां ए मार आओ ना हां गिदा गिदा ये हमरा घर के छप्पर पर कहां से आबि गेलै बाद में सवाल जवाब करो पहले इमहर आओ ना आबै छी इतना नहीं तो कतो आय अरे सब चीज हम देख लेलौं आ सब कुछ सुनो लेलौं अहाँ कखनी एलियै त अहाँ के पीछे पीछे जखनी अहाँ एलियै ना अहाँ के पीछे पीछे हम चलि एलौं अरे हमर पीछे अहाँ किया एलौं अहाँ के लिए मोह लकेलौं हां हे भगवान कथी लगैलियै मोह हमरा नहीं चाही हमर दर्द खत्म भ गेल दर्द केना खत्म भ जेतै अहाँ के दर्द न खत्म भ गेल लेकिन हमर दर्द शुरू भ गेल हे सरकार किया एलो हमरा त अगर हमर मम्मी पापा देखते त फिर की होता नहीं देख सके है ना ऐसे चल जाओ हाथ ऐसा हाथ जोड़े छान के सामने अगर कोई देखते तो की कहता है चल जाओ अरे कोई नहीं देखते चल जाओ गोर लागे छान के अहाँ के सामने हाथ जोड़े छी चल जाओ तो सब इतनी आसानी से हम जाए वाला नहीं छी एक बात बताओ हमर पीछा किया कर रहल छी अहाँ एहि दुआरे अहाँ हमरा बहुत पसंद छी और पहली नजर में अहाँ से हमरा प्यार भ गेल देखियो ये सब बात माने निक लगा ते द्वार चल जाओ तो हमरा घर से चल चल अरे हम सबटा बात बुझै छी अहों के हमरा से प्यार है लेकिन इहे कि अहाँ कहि नहि पाबै छी, अहाँ शरमाइ छी। एहन कोनो बात नहि छै, हमरा केकरो से प्यार वार नहि है और झूठ नहि नहि कहियो बाजू। होते। झूठ नहीं बाजू, खाओ तो हमर कसम कि अहाँ के हमरा से प्यार नहीं है। अरे हम कसम किया खा, चल जाओ ना। ना जाओ तो सा ना, हम चल जाइ छी त चलि जेबै तऽ हम एतऽ से कूदि जायब। अरे टांग टूट जेत। कोई बात नहीं, अहाँ इलाज करा देबै ना। अहाँ के की चाही, किया हमर पीछा करे छी, किया परेशान करे छी एते? अहाँ के दिल चाही। निकल के दऽ दू। हाँ चाकू तऽ छीड़ दिया। अरे उ नहीं चाही, अहाँ के प्यार चाही। जाओ ना तो सा ना, हम केकरो से प्यार वार नहीं करछे ना, हम कहियो करबे। अच्छा ताहि दुआरे जाओ नीचे उतरो, निकलो ओतऽ से, जाओ अपने घर। केहन छै के दो त कतऽ धोखा लगले, कतऽ से पीछा करते करते घर तक आबि गेलै। हे भगवान, एने हो कि कहियो जाके घर में घुस जाए आ कहते कि हम अहाँके पति देव छी। हाँ मरी आयल। हाँ, नहीं तही दुआरे, अही दुआरे हम लड़का सबसे मतलब बातचीत नहीं करै छी, इएह सब दुआरे। आँय केहन छी? जा यौ कहाँ गेली? जाओ बुझो कहाँ चलि गेलै? हाँ अजीब लड़का छै, कखन तो सामने अबै छै, कखन तो कहीं गायब हो जाइ छै, पता नहीं कहाँ चलि गेलै। जब तक सिगरेट नहीं पिए छी कोनो काम में हमरा मोन नहीं लागैया, पढ़ाइयो लिखे में मोन नहीं लागैया, आ सिगरेट पी लै छी आ तब हर चीज में कनि हमरा मोन लागै छै। आ पहिले सिगरेट पी लै छी आ प्रेम से गाजो एकदम जाके आ ढीक लेबै एकदम मोहार पर जाके। अरे झूना लाल चारे, ई सरवा कहाँ चल गेल कोनो पता नहीं चलैया। रे झूना, अरे तोरी बहिन क्या देखा देखा कै सरवा के आय अतः त बुझक बैस के सिगरेट पी रहल छै आ हम सोचलियै गेल हेतै पढ़ै ले आ एतऽ देखा रे मारे तो मारे तोरा तोरे पर तोहर कुदै हो तोहर तोरे। हमर बेटा नाम कमायत पढ़ि लिख के, हमरा नहीं बुझाइया ये बेटा से पोता है। एकरा भेजै छी पढ़ाई लिखै ले से पढ़ाई लिखाई बंद कऽ के आ सोझे गाछी वृक्षी में आबि के ई सिगरेट गांजा धुकैया। मन नहीं लागै, मन नहीं लागै छौ सरवा हो मटकी में अहाँ से तोरा पर बड़ कुदैया, बड़ कुदैया। बेटा हमर नाम कमेते, बेटा हमर नाम कमेते, यहाँ नाम कमेते। चल चल आइ घर पर, घर पर चल, भागबे कर, चल चल तू भागला कत आई कान के तोड़ घर पर बांध के नहीं पकड़ा दबा दे सर पाड़ दबो पकड़ा तू हमरा तू गाली देखने जाइ छियो नहीं तो उठा उठा पटकबा सब बुझ हमरा हमरा उठा उठा पटकबा रे मारे मारे सोझे थपड़ा देबो अखन त मुंह फुला देबो, मुंह फुला देबो। चल तू आ चल घर पर पहिले चल, तकर बाद हम तोरा पकड़ै छी। चल आइ के बुझै छी रौ सिगरेट गांजा धुकबा। कहाँ है के हे भगवान, कतऽ हम अयली? कहाँ छी? अरे बा अहाँ तऽ हमरा डराइए देली। अरे अतऽ छी अहाँ? तऽ कतऽ रहबै? की बात, की हमरा घर के पिछवाड़े बजली? हाँ आय। अरे यहाँ से मिले खातिर बजेलहुँ हन। हमरा से मिले खातिर? लेकिन ई रात का मिलना ठीक बात नहीं छे, अगर कोई अगल बगल के देख लेते तो की कहता है? अरे प्यार करे वाला के लेल ने रात रहै छै ने दिन रहै छै ने दोपहर रहै छै, बस जखनी मन करे तखनी लोक मिल लै छै। पर कथी अहाँ कहि रहल छी हमरा कुछो समझ में नहीं आबै छै। परवर छोड़ू, एकटा बात पूछै छी अहाँ से। की? अहाँ के घर में किया झगड़ा लड़ाई होइत रहै है, की बात छै? ओ बात ई छै कि हम जहिया छोटे रहिए ना, हाँ, तहिया हमर अपन मामी गुजरि गेलखिन। अच्छा। और हमरा परवरिश दुआरे हमर बाबू दोसर शादी कऽ कऽ एहि मम्मी के घर में लेलखिन, लेकिन ई मम्मी हमर बुझबे करै छियै, देखबे करै छियै चालि व्यवहार, हमरा पसन्द नहि करै छै, नहि चाहै छै कि हम पढ़िए लिखिए आगे बढ़िए। सब दिन कहैत रहै छै कि तू घरेके काम काज करैत रहै छौ। एगो छोट भाय छै वही मम्मीके बेटा, ओकरा चाहै छै केना के की करू, कते पढ़ाबू लिखाबू, लेकिन ओ हमर भाय जे है ना नानी टाके छै, गांजा सिगरेट सब पियैत रहै छै। बुझियौ सही सब तऽ लोग बुझबे करै छै ना। लोक सब सही कहै छै कि सौतेली माय सौतेलिए होइ छै ना, अपन माय के दर्जा कहियो नहीं दऽ सकै। अगर अपन माय रहते तऽ आइ हमर इएह दिन नहीं रहते। खैर छोड़ू, उ सब बात खत्म करू। किया? लेकिन हम अहाँके जे है ना अपनों से ज्यादा चाहब, अपनों से ज्यादा प्यार करब। नहीं, झूठ बात। सच फिर कहै बाद में छी। अहूँ जाके फिर एहने करबै तब? अखनी दूर छी तऽ प्यार जताबै छी, और की पता अगर शादी कऽ के घर लऽ जेबै फिर अहूँ मारब पीटब दुख देब तब? अरे एहन कोनो बात नहीं छै, अहाँ से प्यार करै छी, सच्चा प्यार करै छी, अहाँके लेल कुछ भी करे के लेल तैयार छी। हमरा खातिर कुछ भी करे के लेल तैयार छियै? पक्का? अहाँ कहबै तऽ हम अभी जानो दऽ देब। अरे ना, हमरा अहाँके जान चाही, कियाकि अहाँके साथे ना पूरा जिंदगी बिताबै के छै। की कहै छियै? आँय, ओनाहितो अहाँसँ जे नहि मिलैत रहै छी ना, अहाँके नहि देखैत रहै छी तऽ हमरो नहि नीक लागैत रहैए। अरे उहे हाल हमरो है, अहाँके बिना हमरो एको रत्ती नहि मोन लागैत रहे। ताहि दुआरे नींद चैन भूख प्यास सब कुछ जेना बुझाय खत्म भऽ गेलै। पढ़ाइ कोचिंग पर कहाँ आयल छलियै तऽ? आइ नहि एलियै, कने बाबू भेज देलकै बाजार। अच्छा, ताहि दुआरे नहि आ पेलियै। जबकि कहै छी अहाँ खुद से ज्यादा प्रेम भी करै छी। हाँ, हम मिलू नहि आयल छलहुँ हन। अच्छा कोई बात नहीं, तब ने राति में चलि एलियै मिले लए। की दिन के कोटा राति ने पूरा कर देलियै मिल कऽ। तऽ कहलहुँ कि की आब देर भेल जाइ है, चल जाउ की घर? हाँ। अच्छा ठीक छै, जाउ। हम तऽ केनियो दऽ नहि चलि जेबै, अहाँ लड़की छी कर, अहाँ चलि जाउ, निकलि बहुते जाउ। डर होइ छै ना, बेटी छियै, फिर लोग सब देखते तऽ कहते नाक कान कटाबै है के चुनन ललवा के बेटी। हम नहीं चाहै छियै कि हमरा वजह से हमर बाप के नाम पे दाग लगे। अरे नहीं ठीक छै? लगते, अहाँ किया चलै घबराइ छी। छी? ठीक छै, जाउ। Bye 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 bye. ओ तऽ ई धोछी के आब प्रेमो कहानी चलै छै। एते दिन हम सोचै छलियै कि ई धोछी अंडे में छै, लेकिन आब तऽ ई धोछी अंडो देवे वाली भऽ गेलै ना। गे धोछी, जै छौड़ा पर तू कूदि रहल छी ना, उ छौड़ा तोरा कखन तक काम नहि एतौ। आब तऽ तू हमरा काम में आरो आसान कऽ देली। जेहे छौड़ा तोरा चाहयो ना, ओहे छौड़ा के हम मोहरा बनेबो, आ तेकर बाद एकरे कह के आ तोरा चित करवा देबै। चल ई देखी देखी दीदी है, देखै छी पढ़ाई है ना, तोरा सरवा पढ़ाई पढ़ाई। तू तऽ बाजबे नहि कर, तोरे चस्केल होई कहीं। अज्जा चस्के नहि छी तें ने ई गांजा सिगरेट धोखा में लागल रहै छौ भरो दिन, और पढ़ाई लिखाई सब सारा चौपट कऽ देलकौ। पढ़ाई लिखाई नहीं करै छौ, ये गांजा सिगरेट पियत पियत देख मुँह के मार दिया, मार दिया। कारी भऽ गेलै। एगो एकलौता बेटा है, एको रत्ती शरम लिहाज नहि होय कि केना केना के हम ई बेटा के रखै छियै, पोसै छी, पालै छी। हाँ, एकलौता बेटा हो, बड़ा कहै छी हमर वंश के बारिश या एगो। ई बारिश गिरा तो ई सरवा तो ई कलकबा नहीं तक मन तो है हुराइत के मार दिए। अरे करिकबो है ना त हमरा ले सोना के लड्डू है, एक दिन एहे हीरा देतै, हीरा। हाँ, बड़का हीरा देतौ गे, एक दिन तोरा बेच के खा देतौ गे। गे हमरा बेटी the कहै छी कि ई की करतै पढ़ि लिख के, ई की करतै जे पढ़ै लिखै वाला है, पढ़ लिख के की करतै? अभियो कहै छियै ई सासुर के बेटी पढ़ लिख के इंजीनियर कलेक्टर नहीं बनतै। अरे केतना पढ़तै लिखतै त सासुर में जाके चूल्हा में लकड़िए घोसेतै, समझलियै कि नहीं? चुप आ तोरा बेटा हमरा बेटा के मार देलक, हमरा बेटा के। जे पढ़ाई लिखे वाली बेटी या तकरा या के पढ़ाई लिखाई बंद करबाबैया, आ जे सरवा गांजा सिगरेट पियैया ओकरा एकदम चस्के नहीं या सिक्का पर चढ़ेने या मुर्गी सिक्का पर। ओकरा नहीं कहते पढ़ै लिखै लए, दीदी पढ़ै छलै अखन ओकरा साथे बैठ के पढ़िते, आ से नहीं पढ़ैया ई करके। अरे नहियो पढ़तै लिखतै ना त हमर बेटा नवाब बनतै, नवाब, आ हमर नाम रोशन करतै। की बुझलियै अहाँ? हाँ हाँ, चस्का मौगी चस्का, हमरा तोरा आर से कोनो लेना देना हेबे नहीं या हमरा। एक हमरा त हठो गाड़ी चिंता रहैया बेटी लैके। बेटी के चाहे छी सबेर सकाल बियाह शादी क के फ्री भ जाब, हमहूँ आजाद भ जाब अपन, तब हमरा कोनो टेंशने नहीं। आ ओहो एक बात कान खोल के सुन दे, विशंभर बाबू से बात के लिए हन, रोड साइड में का जे 7 कठवा खेत छै उ खेत हम बेच के अपन बेटी के विवाह कर करबो। रोड कात में जो जमीन है से बेचते बुढ़वा? हाँ, काल्हि खुना हम चलि जेबै घटक लड़का वाला न, ओकरा 5 लाख रुपया थमा के अपन चलि जेबै। हम चलै छौ, हम हाथ पैर धो के आबै छौ, खाना पीना लगा के। ओ तब बुढ़वा रोड काट के जमीन बेच के आ 5 लाख रुपया कुटुम के देते ना। ऐसे पहले बुढ़वा जमीन बेचे, हमरे कोनो न कोनो खेल रचे पड़ते। पता रहे छै कतऽ जाइ छै ये, कोई हमरा पते नहीं चले कखन आबै छै कखन जाइ छै, की बात है? हाँ भौजी नहीं कोनो बात छै, बस एनाहिते एनाहिते बजे बोलबै कि नहीं, बड़ा मुस्की मारे छी, की बात है? भौजी एकटा काम में लागल छी। अरे कोन काम है जे भौजी के नहीं बता सकलिए ये? भौजी जब तक वो काम हमर पूरा नहीं हेतै ना तब तक ई बात नहीं बताओ, एहि दुआरे कि हमर काम अभी अधूरा है। अरे अधूरा रहे चाहे पूरा रहे, बताबे तब ना हम अहाँ के मदद करबै बुआ। इने इने देखो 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 देखो, एते जिद नहीं करू ना। नहीं आइ तो हम अपना देवर जी के दिल के बात सुनिए कर रहबै। अच्छा त अहाँ जाने ला चाहे छी? हाँ। कि अहाँ के देवर कोन काम में लागल है? हाँ, आ किया एते बिजी रहै है? हाँ बता दिया। हम एकटा लड़की से प्यार करै छियै। एगो लड़की से प्यार करै छियै? हाँ। अरे उ कोन खुशनसीब है जे अहाँ से प्यार करै छै? देखियौ उ छै कन फोफी। फोफी? हाँ। मतलब? अरे चूना लाल के बेटी। चूना लाल के बेटी फोफी? हाँ। ये बौआ ये ओकर तो सतवा माय बड़ा दासा करै छै, खाय पिए नहि दै छै नीक से, बाप रे गारि जे दैत रहै है वाला, मत पूछू बेचारी के बड़ा दुख। अरे उहे ओकर दुख तकलीफ दूर करे ला त हम चाहे छियै से ओकरा से शादी क ली, आ ओकरा हर खुशी दी, दुनिया के हर खुशी दी, ताकि ओकरा माय के कमी महसूस नहीं हेतै। ई बात अहाँ से कहै छी, देखे सुने बहुते सुंदर सुशील है, मगर हमरा डर लगे ओकर माय त हर शौकनी बड़ा रछोचनी खराब है। अरे ओकर टेंशन खत्म करू, शादी बियाह क लेबै, बस टेंशन ओकर दूर भ जेतै। ओकरा से हम दिल से प्यार करै छी, दिल से चाहै छी, मन करे कहिया ओकरा से शादी क ले तू, नहीं क ले तू से नहीं। ओही से हम कहै छी श्रीमान जी आंगन में गिदै गिदै भौजी हमरा बुझाय कि एकरा हमरा बारे में पता त नहीं चल गेलै। हां हमरो त तेनाहिते बुझाई, हमरा त डरो लगैया। अरे डराउ ना डराउ ना, अरे हमरा कुछ नहीं कहे के, अहाँ के किछ नहीं कहे के, कहलो अहाँ से हमरा कोनो काज या। हमरा से? हाँ अहाँ से। कोन काज? देखू कोई गलती भ गेलै हमरा देवर से त क्षमा कर दियौ, किया त हम एकरा समझा बुझा देबियै, आब आइ दिन से गलती नहीं करतै। अरे गलती वाला बाते नहीं छै, कहलो ना अहाँ के गलती माने के या ना अहाँ के किछ माने के या, किया कि अहाँ के बारे में हमरा सब चीज पता है। हमरा बारे में अहाँ के सब चीज पता है? हाँ, अहाँ हमरा फोफी से प्यार करै छियै। हाँ। और ओकरा से शादियो करे ला चाहे छियै। हाँ। लेकिन हम नहीं चाहे छियै। हाँ? त नहीं करते शादी, एमे कोन बात है, नहीं करते शादी बे। भौजी केहन बात कहै छी, हम ओकरा से प्यार करै छी। अरे हुनकर माय कहै छै नहीं त नहीं, अहाँ के हम दोसर ठाम शादी करब, बहुते लड़की मिलतै अन्य को। अखन बात खत्म नहीं भेल। खत्म नहीं भेलै बात? नहीं। आब की बात छै? बात ई छै कि हमरा फोफी के अहाँ के मर्डर करे पड़त। मर्डर केना करतै? केहन बात बजै छी अहाँ, बजितो अहाँ के कनिको शरम नहीं लागै है? आँय अहाँ माँ छियै कि कसाई छियै? एक माँ अपना बेटी के मर्डर कराबै ला एलै, सुपारी देला है लिए, हम चिन्हो नहीं कह सकै छियै का, हम ओकरा से प्यार करै छियै, ओकरा हम दिल से चाहै छियै, आ उ हमरा पर भरोसा के नहीं, विश्वास के नहीं छै। त ठीक छै, हम जा रहल छी थाना में, आ थाना में जाकर रिपोर्ट लिखा दै छी और सब बात कहबै कि ई हमरा बेटी के साथ बलात्कार केलकै। रुकू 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 रुकू, नहीं नहीं केहन बात अहाँ करे जा रहल छी, अगर एना करबै त हमर कैरेक्टर खराब भ जेतै, हम कहीं के नहीं रहबै। त ठीक छै, हमर एगो शर्त या। शर्त या? हाँ। कौन शर्त? ई लिया 1 लाख रुपया आ हमरा बेटी के मर्डर कर दिया। लेकिन एक बात, ई बात यह 3 गो के बीच में रहे के चाहिए, तेसर चौथा केकरो मालूम चलत तो फिर अहाँ उल्टा फंसि जाइए। मंगला बुआ उ लड़की अहाँ से प्यार करे, अहाँ पर विश्वास करैया, अहाँ ओइ लड़की के मार देबै, ई नीक काम करै छै अहाँ? आँ भौजी तो हम की करिए, अगर नहीं हम एकरा बेटी के मारबै तो ई हमरा फंसा देते, हमरा जेल कऽ देते। तै तो ऐसे बढ़िया है कि 1 लाख रुपया हम लऽ लै छियै, अपना बेटी के मारि दै छियै। ये मंगला बुआ अहाँ पागल हो गेलियै? जे लड़की अहाँ से प्यार करे, अहाँ पर विश्वास करे, ओइ लड़की के पैसा के लिए मर्डर कर देबै? दिमाग काम करे कि नहीं? भौजी तो हम की करिए, हम की करिए, हमरा खुद नहीं समझ में आ रहल। अरे कोई आदमी प्यार करे ना तो विश्वास करे लड़का पर, अहाँ ओकरा लिए जान दे, जान लेवे वाला नहीं छै अहाँ, पागल इंसान नहीं तन। भौजी ई कलयुग छै, आ कलयुग में इंसान पैसा के लिए कुछ भी करे के लिए तैयार छै। बात रहली पैसा के, तो 1 लाख के लिए मर्डर भी हम करे ला तैयार छी। के काम तमाम भ जेतै। अरे मंगला अते रात के हमरा किया बजेलो हत, किया घर से बाहर निकल के लौलो? अगर मम्मी पापा बुझ जेते तो फिर की कहता है? बुझ के कथी करते, हम अहाँ से शादी करे ला बजेलो हन। शादी? हाँ। अरे अभी कौन शादी होते? अभी हते ने विवाह, सब कुछ तैयार छे। सब कुछ तैयार छे? पंडित जी तैयार छे, मंडप तैयार छे, सब कुछ तैयार छे, बस कमी अहाँ के छे। अरे की बज रहल छे, पागल तागल भगल हो कि अखन रात में अचानक बिना कोई प्लानिंग के शादी वाला होय छे? किया शादी हेते, सब कुछ हेते। अरे शादी ब्याह प्लानिंग भ के होय छे कि अचानक यूं ही कैसे? अरे प्यार मोहब्बत में कोई प्लानिंग नहीं होय छे। अहाँ हमरा से प्यार करै छे ना? हां। खुद से भी ज्यादा हमरा पे विश्वास करै छे ना? हां। तो बस हमरा से शादी नहीं कर सकै छी? शादी कर सकै छी, लेकिन फिर भी अचानक ही अचानक कुछ नहीं छे। बस हम चाहे छी कि हमर मम्मी पापा बुझते तो की कहते? अरे हमर बाबूजी के दिल पर की बीतते है। देखो बाद में शादी करब, देखियो अहाँ हमरा घर आबि, हमर बाबूजी से बात करब, मम्मी से बात करब, ओकर बाद शादी कयल जेतै ना। अरे हम अहाँ से शादी करब। अहाँ के मम्मी पापा कहियो नहीं तैयार होते, एहि दुआरे कि अपना दुनू गोटे के प्यार के खिलाफ रहते। ऐसे पहले कि अहाँ के मम्मी पापा के ई सब बात पता चले, चलो दुनू आदमी भाई के शादी कर लै छी। भाई के? हाँ। हे भगवान, भाई के शादी वो अचानक रात में, कुछ तैयारी नहीं छियै। अरे मैं तैयारी के कोन बात छे, कुछ तैयारी करे के जरूरत नहीं छे। देखो ज्यादा सोचू विचारू नहीं, अब अपना सबके पास ज्यादा टाइम नहीं छे। चलू वहां पर डोली अहाँ के इंतजार कर रहल छे, बस अहाँ के दुल्हन बन के आ डोली में बैस जाय के छै। चल जो धोछी जो ओतऽ तोहर डोली ना तोहर अर्थी इंतजार कर रहल छौ अर्थी। भौजी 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 हम ओकरा मारि देलियै, ओकरा मारि देलियै। हे भगवान, कुछ चंद पैसा के लिए ई हाथ से ओकरा मारि देलियै, ई हाथ से ओकरा खून कऽ देलियै भौजी। ईटा से पत्थर से ओकरा पूरा तोड़ि देलियै, मारि देलियै भौजी। भौजी भौजी हम पकड़े पड़े ना, हमरा कोई कुछ नहीं करता, हमरा कोई कुछ नहीं करता, अहाँके कुछ नहीं। भौजी भौजी हमरा बचा ली, हमरा डर लगे भौजी, हमरा बचा ली, हमरा बचा ली, हमरा डर लगे, डर लगे। हम जे जाय नहीं चाहै छी। अहाँ केहन गलती कर देलियै, चंद पैसा के लिए ओहि लड़की के परा लेली जे अहाँ से जान से बेसी प्यार करे छल। हे भगवान भौजी की करते की, हमरा पास कोनो रास्ता नहीं छले ना। देखलिए नौकर माय के तो धमकी हमरा देलके, कहलके नहीं मारबी तो तोरा नहीं तो जेल भऽ जेतै। ताहि दुआरे मजबूर भऽ गेलै भौजी, हमरा मारि देलियै भौजी, हम ओकरा मारि देलियै। ई हाथ से ईटा से थकुच थकुच के ओकरा मुँह के नक्शा चेंज कर देलियै। ई हाथ से मारि देलियै भौजी, ई हाथ से मारि देलियै। साहब जल्दी चलो जल्दी चलो, यह लड़का के घर से हमरा बेटी के मार देला, बेटी के हमरा मार देला कि भैया। जल्दी आ जल्दी आ, गिरफ्तार कर लिया, गिरफ्तार कर लिया एकरा सबके। आहा पुलिस के लगा लिया। आइ के धोछी तू की समझ, तोहर प्यार हमरा बेटी के मार देतो तो हम कुछ नहीं करबा। अरे कुछ नहीं, एकरा गिरफ्तार करबो। अरे आहा हां आहा पुलिस के लगा लिया। अरे हमने तो के लेके आइते, हमरा बेटी के जे हम मार लियै त एते आसानी से अहाँ के छोड़ देब? अहाँ की बजै छी? अरे कौन लेके आया पुलिस को? गार्जियन ये है, हैं? इसका बेटी को तुम मार दिया, कैसा असीक है रे? प्यार मोहब्बत के जाल में फंसा के उसका तुम मर्डर कर दिया। हमरा हमरा फूल के बच्चा के हमरा मार देला, हमर देव ने मार के ये खुद मारबल। ए चुप रहो हरामजादी। ई धोछी झूठ बाजैया, हमरा जुआन बेटी के मार देला, मर्डर कर देला हमरा बेटी के। आप ठीक रहिए, ठीक रहिए, मर्डर कर देला। ये मर्डर किया है तो उसका सजा देगा कानून। चलो आप सर पहले बात हमर पूरा तो समझू, हमर बात समझे के अरे की पूरा सुनता ना के जा ना के जा सर सर हम कुछ नहीं करिए, हम नहीं मार के हम निर्दोष छी। छोड़ कौन मारा है? ये ये धोछी त करबल के, ये धोछी करबल के ये हम मर्डर वाला बात है। मैं तो धोछी तो हम को बचा दो, अत्ते पर मर्डर कर दो। बोल बोल के मर मरवाली तू मरवाली और तोहर देव मरवल को धोछी कही के अपने हाथ मत लो। देखो इंस्पेक्टर साहब सच बोल रहल छी, ये क्या सच बोल रहे तुम, क्या सच बोल रही हो? देखो अरे इंस्पेक्टर साहब ये दोनों खेल खेल रहल है, खेल खेल रहल है, अपन बाजी हार रहल है। अरे हकीकत बोलो त कंठ दबा के मार दो। बोल क्या मारवल के बोल तू मरवाली। हां हां तू आल छली न एक दिन हमरा घर 1 लाख रुपया लका जे लड़की के मार देबी त ठीक रहत न त तोरा जेल क देबो। हां इंस्पेक्टर साहब सही कह रहल है, सही कर रहल है। क्या सुन रहे हैं? ई हमरा सुपारी देलक चल 1 लाख रुपया, 1 लाख रुपया तोरा के नहीं देबी त तोरा नहीं तो हम जेल फंसा देबो। हम कह देबो कि हमर बेटी साथे गलत काम केलकै। हां इंस्पेक्टर साहब सच बोले, हमरा मर्डर करे पर मजबूर केलक, हम तखनो उ लड़की से प्यार करे छलिए। अरे छोटी हरामजादी कहीं की, इतना बड़ा शतरंज का जाल तुमने खेल दिया। खुद मरवा के और खुद आए गिरफ्तार करवाने के लिए तुम हैं? सही बात कहे दरोगा बाबू, ये सब सही बात कहे। हम वो पूरा गांव में बात बताल के सब लोग से पूछ लो, कहीं में दोषी तो ही है जे अपने बेटी के अपने से मरवा दिल के। इस सबसे बड़का हत्यारा है। आप कौन हुए? इस सबसे बड़का कातिल है। ये हमरा बेटी के पत्नी है क्या? हां। अरे बाप, की कहूं दरोगा बाबू, अपना पत्नी नहीं है ये। ये बताबू दरोगा बाबू अपने के की बताबू। अरे हमर बेटी के इस सौतीली में या सौतीली में हमर अपन पत्नी जब छल पहलू की वाली उ बेचारी मरल, अकरा से विवाह केलौ कि हमरा बेटी के देखभाल करत, पालन पोषण करत। ई त तेहन दुश्मन होकर निकल गेलै, ई त हमरा बेटी के बर्बाद देलक, हमरा बेटी के बर्बाद देलक। ओ की करिए बुढ़वा तो सब भंडा खोल दरोगा बाबू तो ये बात है, सबसे पहले ये सतीली माँ है इसलिए इसको दिल में दया नहीं आया हैं और अपने बेटी को मरवा दिया। नहीं नहीं इंस्पेक्टर साहब ऐसा कोनो बात नहीं छै। अरे ई बुढ़वा त झूठ बाज रहल छै। झूठ कौन बोल रहा है, कौन सच बोल रहा है वो जेल में तुमको पता लगेगा। चलो चलो कानून का फैसला करेगा। चला बाबू ला जाओ ला जाओ बाबू एकरा फांसी के सजा दे दे। बेटी जे हो हमर एगो जिए के सहारा छै ओकरो मरवा देलक, ओकरो मरवा देलक। अब तो कतौ भऽ नहि रहल, कोन दुर्मतिया लागल छै एकरा से हम दूसरा बियाह केलहुँ। हम जे जानतियै कि एहन डाकनी निकला तऽ एकरा से हम बियाहे नहि करितहुँ। ई तऽ हमरे बेटी के जान लऽ लेलक। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै केहन जमाना आबि गेलै, के केकरा पर विश्वास करतै, के केकरा पर भरोसा करतै। अरे अपन आदमी भऽ के अपने आदमी के मारि दै छै। अयो सरकार एना जे होइत रहतै तऽ केना लोक लोक पर विश्वास करतै यौ। देखलियै केहन केना केलकै हमरा बेटी के साथे, अपन सौतेली माय भऽ के अपने बेटी के जान लऽ लेलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती ई सब केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।